नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृन्द, किछु दिनसँ विद्यालय एकदम चर्चामे अछि। जनकपुर धामक विद्यालय देश भरिमे, एहिठामक विद्यार्थी सब सेहो कम चर्चामे नहि अछि। विद्यार्थी सभक आन्दोलन आ विद्यालय व्यवस्थापन सबके आन्दोलन सब एखन एक दिस ई आन्दोलन चरम पर अछि तऽ दोसर दिस बहुतो विद्यार्थीके पढ़ाइ प्रभावित भऽ रहल अछि। ओहुना एक महीना दसमीसँ लऽ कऽ छठि तक ओहिना प्रभावित छै। एहि समयमे फेरसँ आन्दोलन, ई आन्दोलन कतऽ जाकऽ पहुँचत? तऽ एहि विषयमे हमरा सब लग छथि आशुतोष झा। आशुतोष झा नेपाल विद्यार्थी संघक केन्द्रीय सदस्य छथि आ सङ्गे सङ्गे जे जनकपुरमे जे एखन आन्दोलन भऽ रहल छै ताहि आन्दोलनके, विद्यार्थी आन्दोलनके नेतृत्वकर्ता, समन्वयकर्ता। तऽ सबसँ पहिले आशुतोष जी, मॉडल खबरमे अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। जी, बहुत बहुत धन्यवाद अपनेके, मॉडल खबरके, मॉडल खबरके सेहो। ई आन्दोलन कतऽ जेतै? ई आन्दोलनके निकास हमसब चाहै छियै। निकास एहि हिसाब, एहि रूपे चाहै छियै जे हमसब दसमीसँ पहिने ही नेपाल विद्यार्थी संघके केन्द्रीय कार्यक्रम अनुसार मेरो शिक्षा मेरो प्रश्नके अभियान अन्तर्गत जनकपुर धाम उप महानगरपालिकाके अन्तर्गत जते भी निजी शैक्षिक संस्था सब छै, ओहि संस्थामे नेवी संघके प्रतिनिधि सब साथ हम अपने खुद जाकऽ अनुगमनके हिसाबसँ सब कॉलेजमे पहुँचलियै। सबसे निजी शैक्षिक संस्था सबमे पहुँचऽके उद्देश्य एकमात्र छलै जे छात्रवृत्ति प्रदान केलकै जनकपुर उप महानगरपालिका, तऽ ओ कोन एनके टेक कऽ केने छै? संघीय शिक्षा एनके टेक कऽ केलकै तऽ 2000 दफा 2075के दफा 27के 3 बमोजिम केने छै कि नहि केने छै? आओर केने छै तऽ कतेक विद्यार्थीके छात्रवृत्ति प्रदान केने छै? ओहि विद्यार्थी सबके विवरण सब की छै, क्रॉस चेक करऽके लेल जे विद्यार्थीके सचमे छात्रवृत्तिके राहत भेटल छै कि नहि भेटल छै। आओर ओकर बाद ओहिमे शुल्क सुधार सम्बन्धी फी स्ट्रक्चर सब केहन छै, शुल्कमे कोनो गैर कानूनी ढङ्गसँ नियम विपरीत तऽ नहि लऽ रहल छै? ताहि अन्तर्गत हमसब छानबीनके हिसाबसँ एकटा अनुगमनके हिसाबसँ पहुँचल छलियै। जी जी लेकिन कतहु भी कोनो भी कॉलेजमे हमसब लगभग 10 दिन तक हमसब विजिट करैत गेली कॉलेज सबमे, लेकिन कोनो भी कॉलेजवला, निजी शैक्षिक संस्था सबवला हमरा सबके डेटा उपलब्ध कराबऽसँ आनाकानी केलखिन, नहि देलखिन। ओकर बाद हमसब जनकपुर धाम उप महानगरपालिकाके आदरणीय नगर प्रमुख मनोज शाहज्यू कहाँ हमसब जाकऽ एकटा विज्ञप्ति फेरसँ देलियै, जे विज्ञप्ति नेवी संघके स्थापना दिवस वैशाख 6 गते जे छै वही दिनमे हमसब दऽ देने रहियै। मतलब जे से जनकपुर उप महानगरपालिकाके भीतर रहल से शिक्षाके अवस्था केहन छै आओर विभिन्न मुद्दा सब राखिकऽ सुधारके माग रखने रहियै, जाहिमे छात्रवृत्ति सेहो पड़ै छै। तऽ छात्रवृत्तिके लेल जब ओतऽ पहुँचलियै तऽ हमरा मेयर साहब सेहो अखनो तक ओ सब डेटा नहि उपलब्ध करेने छथिन जे कते विद्यार्थीके डेटा देने, अथी छात्रवृत्ति प्रदान केने छथिन। लेकिन फिर भी ओ कथी कहलखिन जे ठीक छै, जे अहाँ सब आन्दोलनमे नहि जाउ आओर अहाँ सबके हमसब रकम जे विद्यार्थीके छात्रवृत्ति भेटल छै विद्यार्थीके आओर कॉलेजमे विद्यार्थी गेल छै तऽ कॉलेजमे विद्यार्थीसँ कॉलेजवला सब, निजी शैक्षिक संस्थावला सब ककरोसँ 50,000 रुपैआ, ककरोसँ 60,000 रुपैआ, ककरोसँ 40,000, एहने एहने अमाउंटमे मतलब पैसा उठेने छै। तऽ हमसब कहलियै जे फ्रीशिपके मतलब की होइ छै? एकदम फ्रीमे पढ़ऽ पाबऽ पड़लै। आब जेना परीक्षा शुल्क छै, एन ई बी रजिस्ट्रेशन शुल्क छै, से बाहेक तऽ नियमोमे नहि लिखल छै, कानूनमे सेहो छै निःशुल्क छात्रवृत्तिमे पढ़ल विद्यार्थीके निःशुल्क पढ़ाबऽ पड़लै। लेकिन फिर भी निजी शैक्षिक संस्था सब वला सब अपन स्वार्थ बोकि कऽ अपन स्वार्थ अनुसार गैर कानूनी हिसाबसँ नियम विपरीत जाकऽ जे पूँजी सब रकम सब उठेलकै, ओहिके विरुद्धमे हमसब बात रखलियै। तऽ हमरा सबके मेयर साहब कहलखिन जे अहाँ सबके पैसा फिरता हेतै कहि कऽ। तऽ हमरा सबके छठिसँ पहिने ही दिवालीके बीचमे हमरा सबके साथ जनकपुर धाम उप महानगरपालिकाके नगर प्रमुख जी आओर धनुषा जिला कार्य समितिके नेवी संघके सभापति सुजीत यादव जी आओर हम आशुतोष झा, ई प्रतिनिधि जे कार्यक्रमके 3 आदमीके बीचमे हमरा सबके सहमति कऽ के एकटा लेटर हेडमे जनकपुर उप महानगरपालिकाके लेटर पर स्टाम्प छाप लगा कऽ मेयर साहब सहमति जना देलखिन जे अहाँ सबके पैसा फिरता, तत्काले फिरता होबऽ पड़लै, फिरता हमसब करेबै कहि कऽ। ओकर बाद ओहिमे मुद्दा की रहै? ओहिमे 2टा मुद्दा पर सहमति केलखिन जे एकटा 2080 2080 मे जे 11 मे भरना भेलै आओर 2081 मे जे अखन 11 मे छै, जे अखन करेंटली 12 मे छै आ करेंटली 11 मे छै, ई दुनू बैचके विद्यार्थीके छात्रवृत्तिमे जे भी शुल्क सब रकम सब नियम विपरीत उठेने छै, ओ सब नियम विपरीतके शुल्क सब फिर्ता करऽके छै। ओ एहि शर्तमे जे परीक्षा शुल्क, एन चार्ज, रजिस्ट्रेशन शुल्कके बाहेक 1 रुपैआ भी नहि लेबऽके छै। अगर ओहन रुपैआ लेल गेल, देखल गेल, भेटतै तऽ ओहि कॉलेजके फिर्ता करऽ पड़तै, अगर नहि फिर्ता करतै तऽ कार्रवाईमे लऽ जेबै कहि कऽ। आओर दोसर, कक्षा 11 मे जे एक बेर भरना शुल्क लऽ लै छै निजी शैक्षिक संस्थावला सब, तऽ नियमसँ कक्षा 11 मे मात्र लेबऽके छै भरना शुल्क। एतऽसँ शुरूसँ अहाँ एडमिशन नहि कराउ? नहि, कक्षा 11 मे हमसब जे अनुगमन करै गेलियै तऽ कक्षा 11 आओर कक्षा 12 के लेल ही सिर्फ गेलियै। कोनो 1 क्लास से 10 क्लास तक के नहि। ओ हमर सबके आगामी दिनके कार्यक्रम बनतै, लेकिन अखन कक्षा 11 आओर कक्षा 12 के लेल गेलियै। लेकिन अब कॉलेज वाला सबमे हम सब के विद्यार्थी सबसे समस्या ई देखल गेलै जे कक्षा 11 में जे विद्यार्थी से भरना शुल्क लऽ लेने छै, ओकरा नियम विपरीत कक्षा 12 में पुनः दोसरो पटक भरना शुल्क लेने छै, जे चीज एकदम गैर कानूनी छै, एकदम नियम के विपरीत छै, ऐन के विपरीत छै। तऽ जखन ई लेलखिन, कॉलेज वाला सब लेलखिन, तऽ हम ओहो बात पर सहमत भेलै जे डोनेशन में पढ़ऽ वाला जे भी विद्यार्थी सब छै, जकरा छात्रवृत्ति में नहि नाम निकलल छै, तऽ ओहो विद्यार्थी सबके अगर कक्षा 12 में नियम विपरीत अगर शुल्क उठेने छै, भरना शुल्क उठेने छै, तऽ ओ शुल्क फिरता होबऽ पड़लै। ई दूटा मुद्दा पर, मुद्दा तऽ हमरा सब लग बहुत छै शैक्षिक सुधार सम्बन्धी, लेकिन हमर सबके तत्काल अखन ई दूटा मुद्दा छलै आओर धीरे धीरे एकर आगू लऽ जायके छलै जनकपुर धाम उपमहानगरपालिकामे शिक्षा सुधार सम्बन्धी। जनकपुर उपमहानगरपालिका लग ओकरा लग तथ्यांक छलै कि नहि? ओकरा लग तथ्यांक किएक नहि रहतै? ओकरा लग तऽ पूरा तथ्यांक रहतै। तऽ ओ केलक? ओहो तऽ अहाँ सबके नहि देलक? ओहो नहि देलकै। तऽ ओकर बाद ओकरा मनमे की छै? ओकरा मनमे की छै से तऽ हमसब कनिक शङ्काके घेरामे हमसब रखलियै जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके सेहो, जे हमरा सबके किएक नहि डेटा, एक तऽ निजी शैक्षिक संस्थावला सब डेटा नहि उपलब्ध करा रहल छै, ऊपरसँ जनकपुर धाम उपमहानगरपालिका नहि डेटा उपलब्ध। फिर भी हमरा सबके जब सहमति केलखिन तऽ एकटा आश्वासन देलखिन जे अहाँ सबके पैसा, विद्यार्थीके पैसा फिर्ता हेतै कहि कऽ नेवी संघके आश्वासन देलखिन। तकर बाद हमसब कहलियै ल ठीक छै, हमसब सोशल मीडियामे ई चीजके साझा केलियै जे आब फिरता हेतै। बहुत विद्यार्थी साथी सब जे पीड़ित छथिन, जे जकरासँ पैसा उठा लेने छै, हुनका सबके खुशी भेलै, ओ सब पोस्ट केलकै। ओकर बाद छठिके लगते जब निजी शैक्षिक संस्थावला सबके जब पत्रचार केलखिन मेयर साहब आदरणीय नगर प्रमुख जीके इन्फॉर्मेशनके हिसाबसँ हम कहि रहल छी, जब ओ पत्रचार केलखिन जे तत्काले जे रकम सब उठेने छियै नियम विपरीत से रकम सब फिर्ता कऽ दियौ विद्यार्थीके, तऽ निजी कॉलेज, निजी शैक्षिक संस्थावला सब अपन स्वार्थ बमोजिम आन्दोलनमे उतरि गेलै। आन्दोलन केहन किसिमके जे शिक्षा एहन संवेदन, अति संवेदनशील जे विषय होइ छै, जे मतलब शिक्षा नियमित रूपसँ प्रवाह होबऽके चाही। निजी कॉलेजवला सब एगो विद्यार्थीके पढ़ऽके अधिकार जे नियमित रूपसँ होइ छै ओकरा हनन करैत हुए ओहि चीजके कनिको ख्याल नहि राखि कऽ आइ 4 दिन 5 दिन से आइ कॉलेज आओर एके क्लास से बच्चा क्लास नर्सरी से लऽ कऽ कक्षा 11 12 तक के सारा पढ़ाइ ठप कऽ के देने छथिन, जे चीज एकदमै गैर कानूनी, एकदम नियम विपरीत और विद्यार्थी के अधिकार के हनन के रूप में हमसब ले रहल। अहूँ सबके आयल रहै ने जे अहूँ सब जे बंद करऽ के बात केने रही? नहीं, हमसब बंद करऽ के बात, कॉलेज बंद करऽ के बात हमसब कभी भी नहीं केलिए। पठन पाठन में अवरोध पहुँचेबै से कभी नहीं केने। हमसब तऽ जम्मा कक्षा 11 और 12 में अनुगमन करऽ गेल रहियै। हमसब कहाँ 1 से लऽ कऽ 10 तक के कोनो विद्यार्थी के केना की शुल्क लै छै ओकर तऽ आबऽ वाला प्रोग्राम बनिते छै। लेकिन कॉलेज, निजी कॉलेज वाला सब आइ अति संवेदनशील शिक्षा जैसन क्षेत्र के आइ मतलब बाधा अड़चन पहुँचनाइ, एहन किसिमके मतलब कॉलेज बंद कऽ कऽ विद्यार्थी सबके पठन पाठनमे अवरोध पुरियनाइ, ई तऽ बहुत गैर कानूनी बात। आब की हेतै? आब एकेटा बात छै हमर सबके सीधा और सरल और प्रष्ट मार्ग छै, जे मेयर साहब संगे हमरा सबके सहमति भेल छै, छात्रवृत्तिमे पढ़ल विद्यार्थी सबके नियम विपरीत जे शुल्क, जेना एन चार्ज, रजिस्ट्रेशन शुल्क, ओकर बाद परीक्षा शुल्क, एहिके बाहेक 1 रुपया भी बेसी शुल्क अगर लेल गेल देखल गेल छै तो सारा पैसा फिरता हो पड़ै। ओ जहिना रिटर्न कऽ देथिन तहिना हमर सबके आन्दोलन खत्म छै। और डोनेशन में पढ़ि रहल जे विद्यार्थी सब छै उ विद्यार्थी सबके कक्षा 11 में भरना शुल्क तीर लेने छै आ पुनः कक्षा 12 में सेहो भरना शुल्क उठेने छै। जेना मिड कॉलेज वाला मानि लेल जाओ 9500 रुपया भरना शुल्क लै छै कक्षा 11 में, फेर गेलै 12 में उ विद्यार्थी गेलै पढ़ऽ, फेर ओकरा से 9500 रुपया पुनः नियम विपरीत लेलकै, उ शुल्क सब फिरता होबऽ पड़लै। अगर उ शुल्क सब फिरता करै छथिन और शुल्क सुधार सम्बन्धी किछु सुधार सब करथिन तऽ हमर सबके आन्दोलन तत्कालके लेल ई हमर सबके आंदोलन रुकि जेतै। हमसब विद्यार्थीके हितमे बात कर रहल छी, विद्यार्थीके अच्छा, एखन अधिकार। अहाँ सबके आंदोलन की चलि रहल छै? हमर सबके आंदोलन अखन जेना अखन चलि रहल छी इहे चीजके माग पूरा करऽके लेल संघर्षरत। जेना 2 दिन 3 दिन हमर सबके विद्यार्थी साथी सब, विद्यार्थी भाई सब मुख्यमंत्री कार्यालयके आगूमे प्रदर्शन केलखिन, ओकर बाद सड़क संघर्ष केलखिन, ओकर बाद एक दिन भानु चौक पर टायर बालि कऽ घेराबंदी कऽ कऽ मतलब आंदोलनमे गेली। ओकर बाद जनक जनक चौक पर कोन सभा एते होइत जब भेलै तऽ हमरा सबके मेयर साहब की कहलखिन जे अहाँ सब रुकि जाउ, जे हमसब जल्द से जल्द समाधानमे एकर निकासमे लबै छी। सी डी ओ साहब सेहो कॉल केलखिन हमरा सबके, एस पी साहब, जे अलिकति टाइम दिनुहोस्, यसलाई समाधानको बाटोमा लगाउँ, यसरी गरेर हुँदैन। हमहूँ सब एकटा अनुशासनमे रहल विद्यार्थी सङ्गठनसँ छियै, तऽ ई नहि छै जे हमसब सीधा मतलब गैरकानूनी ढङ्गसँ हमसब पब्लिकके बाधा अर्जन शान्तिपूर्ण शान्तिपूर्ण हिसाबसँ हमसब करऽ चाहै छियै। तऽ फिर भी काल्हि हमरा सबके टाइम देने रहथिन मेयर साहब जे काल्हि अहाँ सबके टुङ्गो लागि जेतै। काल्हि साँझ तक हमसब जनकपुर धाम उपमहानगरपालिका कार्यालयके आगूमे प्रतीक्षारत प्रतीक्षा करिते रहि गेलियै सभी विद्यार्थी सबके साथ। लेकिन काल्हि साँझमे तब 7 बजे कॉल करै छथिन आदरणीय नगर प्रमुख जी जे किछु आधा 50% बात समाधान भऽ गेल छै आओर 50%मे रुकल छै, जे आइ 9 बजे अहाँके सबेरमे, आइ 9 बजे अहाँ सब आउ। फेर आइ 9 बजे सबेरमे जब गेलियै तऽ अखन कहने छथिन जे 3 बजे। तऽ फिर भी हमर सबके विद्यार्थी जे भाइ सब छै ओ विद्यार्थी सब अखन जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके आगूमे धरना, शान्तिपूर्वक धरना कार्यक्रममे बैसल छथिन। अगर आइ 3 बजे हमरा सबके ई माग नहि पूरा हेतै, हमरा सबके मतलब विद्यार्थीके अधिकार नहि सुनिश्चित करथिन, तऽ हमसब विद्यार्थी साथी सब और चरणबद्ध और सशक्त रूप से आंदोलन में जेतै से हम मीडिया के मार्फत। अच्छा, ई खास कऽ विद्यालयवला सबके की छै, ओकर सबके सोच की छै? चूँकि अहाँ सब तऽ गेलियै 1-2 चरण तऽ ओकरा सबसँ बातो केलियै, ओ सब की चाहै छै? देखियौ, जनकपुर धाम उपमहानगरपालिकामे विद्यालय पहिने एकटा रारावा कॉलेज मात्र रहै, ओकर बाद निजी विद्यालय सबके जे प्रावधान एलै तऽ खुलैत गेलै। जनकपुर धाम विद्या मे जते ज्यादा विद्यालय सब रहतै, निजी शैक्षिक संस्था सब जते ज्यादा नीक सेवा प्रवाह करतै ओतेक नीक रहतै। किला एतऽसँ जेतै लोक काठमाण्डू पढ़ऽ। हमसब चाहै छी जे काठमाण्डूके विद्यार्थी अन्य देश भरिके जहिना जनकपुरमे पहिने शिक्षाके एगो मजबूत जगह मानल जाइ छलै तहिना एतऽ आबऽ पढ़ऽ। तऽ निजी शैक्षिक संस्थावला सबके हमसब ई नहि कहियो कहि रहल छियै जे अहाँ सब शुल्क नहि उठाउ। शुल्क अहाँ सब उठा सकै छी, लेकिन शुल्क नियम विपरीत उठाउ, गैरकानूनी ढङ्गसँ अहाँ सब शुल्क नहि लऽ सकै छी। जेना गैरकानूनीके हिसाबसँ कहै छी, सर्टिफिकेट जे दै छै विद्यार्थी कक्षा 11-12 मे एग्जाम दऽ कऽ पास भऽ चुकलै, आ जब ओ सर्टिफिकेट लेबऽ गेलै, कैरेक्टर लिविंग सर्टिफिकेट आओर स्कूल लिविंग जे सर्टिफिकेट होइ छै कॉलेजके देबऽ पड़ै छै, ओ सर्टिफिकेट एकटा प्रिंटमे दै छै, कागजके प्रिंटमे। ओहि प्रिंटके कते रुपैआ पड़ि जेतै से कहल जाउ, मैक्सिमम ओकरा जोड़ल जेतै तऽ 100 रुपैआ एगो प्रिंटके, खूब डिजिटल खूब नीकसँ बना कऽ देतै तऽ। लेकिन ओहि प्रिंटके सिर्फ एगो सर्टिफिकेट दै छै, जबकि कक्षा 11 और 12 मे विद्यार्थी पूरा शुल्क तिर लेने रहै छै, फिर भी ओकर सर्टिफिकेट प्रदान करऽके लेल 2250 रुपैआ 3000 रुपैआ उठबै छै। तऽ ई गैरकानूनी भेलै कि नहि भेलै? नियम विपरीत भेलै नहि ई? तऽ हमर सबके जे अनुगमन केलियै ताहिमे हमसब देखलियै निजी शैक्षिक संस्थावला सब अपन स्वार्थ बमोजिम जल्दी से रिच बनऽके लेल हमरा बुझाइए कते ज्यादा लूटि सकी विद्यार्थी से, एहिके लेल मतलब पैसा अनर्गल हिसाबसँ। शिक्षा एगो प्रतिष्ठित व्यापार छै, मतलब सेवा छै, सेवा छै। हाँ, लेकिन एहिमे व्यापार हेतै केला नहि व्यापार हेतै? एते बड़का भवन संरचना बनलै, स्टाफ मैनेजमेंट से सब चीज छै। अहाँ पैसा लेबै तखने विद्यार्थीके सेवा प्रवाह कऽ सकै छी। सरकारके तऽ लगानी नहि छै एहिमे जे अहाँके की कहै छै निजीमे जे सरकारी कैंपस जकाँ रहतै विद्यार्थीके 1 रुपैआ नहि लगतै। लगतै, पैसा लियौ, लेकिन पैसाके हिसाबसँ अहाँ सेवा सुविधा केला नहि विस्तार करै छियै। हमर नाम एकटा बात की छै, लाइब्रेरी शुल्क एकटा कॉलेज वाला लै छै 3000 रुपया लाइब्रेरी। जेना मानि लियौ लाइब्रेरी लाइब्रेरी के अनुगमन करऽ गेलियै हमसब तऽ लाइब्रेरी कॉलेज में देखलियै लाइब्रेरी के रूम जम्मा 18 बाय 18 फीट के रूम आ 3000 रुपया लै छै ओकरा से शुल्क। लाइब्रेरी में सेवा कथी करै छै ओ सब तऽ बस एकटा बुक लेबऽ जाइ छै, बुक लऽ कऽ रिसीव कऽ कऽ विद्यार्थी अबै छै, फेर पास आउट होबे में बुक बुझा दै छै। एकटा बुक लेबऽ के लेल लाइब्रेरी में 3000 रुपया लै छै लाइब्रेरी के नाम पर। तऽ ई बढ़िआँ बात छै। ओकर ओकर एरिया 18 बाय 18। जी, ई जे अहाँ बात सब रखलियै, शिक्षा के जे समस्या सब रखलियै, ई जनकपुर मात्रे छै कि देशके आओर ठाम सेहो छै? ई देश भरिके समस्या छै। जनकपुरके मात्र नहि छै। और नेवी नेपाल विद्यार्थी संघ, नेवी संघ के केंद्र कमिटी के अनुसार ई देश भरिमे ई कार्यक्रम लेकिन जतेक जनकपुरमे भऽ रहल छै तते आओर ठाम नहि भऽ रहल छै। एना भऽ रहल छै, एना छै काठमाण्डूमे। काठमाण्डूमे जे भी सबसे बेसी तऽ विद्यार्थी होल्ड करऽवला जगह भेलै काठमाण्डू। काठमाण्डूमे अहाँके बहुत सारा बड़का बड़का एहने कॉलेज सबमे अहिना मतलब समस्या जे छात्रवृत्तिके पढ़ल विद्यार्थी सबके रकम उठेने छलै, गैर नियम विपरीत पैसा सब उठेने छलै, ओ सब पैसा शुल्क सब फिर्ता मतलब रिटर्न कयलकै। ओ वीडियो सब भी हमसब साझा केने छियै। जे देखियौ काठमाण्डूमे केला तऽ निजी निजी शैक्षिक संस्थावला सब हमरा सबके की कहलखिन, अहाँ सब जनकपुरेमे आबिकऽ ई जे करै छियै कतहु ने कतहु अहाँ सब सेट मतलब सेटिंगमे छी, कतहु ने कतहु अहाँ सब जनकपुरसँ विद्यार्थीके पलायन करऽ चाहै छियै। एहन किसिमके हमरा सबके नेवी संघ ऊपर अथी लगेल। अच्छा, ई बात जे एकदम महत्वपूर्ण बात अहाँ अपने कहि देलियै जे कहै छी जे एहिबेर 11 चूँकि रिजल्ट तऽ मैट्रिकमे एस सी मे एग्जाम कम एलै, एकर बावजूदो कहै छी कि जे जनकपुरके कॉलेज सबमे विद्यार्थी नहि घटलै, स्वाभाविक जे काठमाण्डू सबमे कनि कनि घटि गेल छै, तऽ एहन वातावरण बनायल जाय कि फेरसँ लोक सब जे छै से एतऽ किछु नहि भऽ रहल छै काठमाण्डू चलि, से बात हँ। पत्रकार सम्मेलनमे निजी शैक्षिक संस्था वाला सब जे पत्रकार सम्मेलन केलखिन ओहिमे हमरा सबके ऊपर ओ सब एकटा मतलब गलत अफवाह फैलेलखिन। ओ सब की गलत अफवाह फैलेलखिन जे नेवी संघवला मतलब विद्यार्थी नेता सब जनकपुर से विद्यार्थी पलायन करऽके लेल एना कऽ रहल छै, लेकिन ई एकदम सरासर गलत छै। हमर सबके माग तऽ प्रश्न छलै ने, अहाँ शुल्क लिअ, हमसब कखनो कहने छी अहाँ शुल्क नहि लिअ, शुल्क लियौ लेकिन शुल्क मोजिम सेवा सुविधा विस्तार करियौ। छात्रवृत्तिके मतलब की होइ छै? निजी निजी शैक्षिक संस्था वला सब छात्रवृत्तिके मतलब किया नहि बुझि रहल छै आ बुझि कऽ बुझि प्रचार किया रहल ओहन कर रहल छै? नगरपालिका पास फ्री शिप के मतलब की छै? फ्री शिप के मतलब छै जे जेहनदार विद्यार्थी जे उत्कृष्ट मार्क से पास केने छै, जे गरीब छै, जेकरा पास पढ़ऽ के लेल पैसा नहि छै, जे शेड्यूल कास्ट के छै, जे एकदमे मतलब ओकरा पढ़ाई से वंचित नहि भऽ जाय कहि कऽ ओहन विद्यार्थी सबके लेल छात्रवृत्ति के व्यवस्था लायल गेल छै संविधान ऐन कानून पहुँचे, और ओहि व्यवस्था अंतर्गत छात्रवृत्ति सब ओहिसे मतलब छात्रवृत्ति से ओहिसे विद्यार्थी के राहत भेटै छै। आइ आइ छात्रवृत्तिके रिजल्ट लैयो कऽ विद्यार्थी कॉलेजमे गेलै आओर ओकरासँ मोट रकम उठा लेलकै पैसा, तऽ ओ छात्रवृत्तिमे पढ़ल विद्यार्थी सबके असर पुगलै कि नहि पुगलै? अच्छा, तऽ एहिके लेल नगरपालिका लग तऽ कोनो नियम हेतै ने? एकदम नियम छै। तऽ ओ कहै छै कि तऽ फेर एखन तऽ बात उठि रहल छै कि जे एकर एकटा अलग नियम बनायल जाय, तेहन बात कहि रहल छै। केहन नियम? जे अहाँके केहन, चूँकि आब एखन तऽ देखल गेल छै जे बहुत विद्यार्थी सबके सीधे नगरपालिका अहाँके कहने छै फल्लाँ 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 आदमीके पास कऽ देलियै, आब ओकरा अहाँके नहि एग्जाम केलकै नहि केलकै, सीधे अहाँके पत्र पठा देने छै नगरपालिका कॉलेज सबमे। हँ, एहिमे लेकिन एकटा बात की छै जे नगरपालिकामे भी किछु कमी कमजोरी भेल छै, नहि भेल छै से बात नहि, जे छात्रवृत्ति एकदम जेन्युन विद्यार्थीके भेटऽके चाही। एहिमे की छै, बहुत विद्यार्थी जेन्युनो विद्यार्थीके पढ़ल छै आओर किछु विद्यार्थीके सोर्स पैरवीके हिसाबसँ भी पढ़ल छै। हमसब नगर प्रमुख जी लग इहो बात रखने छी जे कार्यविधि अहाँ टाइट बनाउ। कार्यविधि आब से कार्यविधि एहन टाइट बनऽ पड़लै जे एग्जाम एहन हिसाबसँ लेबऽ पड़लै जे ओहिमे गरीबो पढ़ऽ पड़लै, शेड्यूल कास्टके विद्यार्थी पढ़ऽ पड़लै, की कहै छै जेहनदार एग्जाम के लेतै? नगरपालिका लेतै कि स्कूल सब लेतै? देखियौ, अखन एहिबेर तऽ नगरपालिका अपन सिफारिश पठेने छलै नगरपालिकाके हिसाबसँ, तऽ जे नगरपालिकासँ पढ़ि गेल छै ओकरा सबके लेल हमसब कहि रहल छियै। लेकिन आब नगरपालिकाके हमसब कहने छियै जे कॉलेजके कहियो एग्जाम केना कऽ हेतै, कॉलेजके कोर्डिनेशनमे एग्जाम अहाँ लियौ आओर ओतऽ नगरपालिकाके प्रतिनिधि सेहो रहऽ पड़लै आ सरोकारवला निकाय सबके प्रतिनिधि रहऽ पड़लै, ओकरा प्रतिनिधि हुनकर सबके की प्रत्यक्ष निगरानीमे छात्रवृत्तिके एग्जाम होबऽ पड़लै, ओहिमे सब का सब कैटेगरीके विद्यार्थी सबके छात्रवृत्ति प्रदान होबऽ पड़लै आओर विद्यार्थीके हक नहि मारऽ पड़लै। हँ, तऽ एहि अन्तर्गत नगरपालिका हमरा सबके की कहलखिन जे आब से हमसब जे हमरा सबके शिक्षा शाखामे कनिक स्टाफ मैनेजमेंट नहि भेलाके कारणसँ कमजोर पाछाँ पड़ि गेलै, लेकिन आब से नेवी संघवला जे ई मुद्दा उठेलियै हमरो सबके सहजीकरण करू जे आब से हमसब से ई शैक्षिक सुधार सम्बन्धी ई जे कार्यविधि सब छै, कॉलेजके वर्गीकरण सेहो करबै, कोन कॉलेज कते रुपैआ उठा सकैए, कोन कॉलेज ओते रुपैआ उठेतै तऽ ओहि बमोजिम सेवा सुविधा कॉलेज देबऽवला छै कि नहि छै, ओते क्षमता रखै छै कि नहि रखै छै, ई सबके मतलब आओर एक क्लास से लऽ कऽ कक्षा 11 12 तकके ई बात सब जे सुधार करऽके छै, एहिमे फी स्ट्रक्चर सबमे सब कार्यविधिके विषयमे जे छै से बड़ा चर्चा आबि रहल छै, अहाँ सब सेहो कहि रहल छी कार्यविधि बनाबऽके लेल, खास कऽ विद्यालयके संचालक सब सेहो कहै छै कार्यविधि बनाबऽके लेल, ओहिसे मेयरके बातो कहि रहल छै, ओहिसे विद्यालयके संचालकके सेहो विद्यालय संचालक सञ्चालन करऽमे सहज हेतै। कार्यविधि अगर बनि जाइ छै तऽ फिक्स कार्यविधि बनि जाइ छै तऽ ओहिसँ नगरपालिकाके नगर प्रमुखके एक नंबर बुंदा इहे भऽ सकै छै कार्यविधि के एकदम कार्यविधि। अखन हमर सबके एक नंबर मुद्दा छै जे छात्रवृत्तिमे पढ़ल विद्यार्थी सबसँ निजी कॉलेज वाला सब जे गैर कानूनी नियम विपरीत जे शुल्क उठेने छै फिर्ता ओ फिर्ता करू। 11 क्लास के मात्र कि 12 के? 11 और 12 दुनू में। अच्छा, जे अखन करेंटली 11 में पढ़ि रहल छै और करेंटली 12 में छै अखन प्रेजेंट में, ओकरा दुनू के बैच के विद्यार्थी के फिर्ता हो पड़ले पैसा। दोसर, कार्यविधि तुरंत निर्माण करियो। ओहि कार्यविधि बनला के कारण से कार्यविधि कोन हिसाब से बनेबे, संघीय शिक्षा ऐन के 2075 के दफा 27 के 3 बमोजिम उ एन टेक के बनाओ। अहाँ नगरपालिका जे कहते जेना हमर सबके संघीय शिक्षा ऐन के कैला ज्यादा जोर दऽ रहल छियै, एहिमे हम कहै छियै अगर कोनो भी निजी शैक्षिक संस्था कॉलेजमे अगर 500 विद्यार्थी कक्षा 11 में भर्ना लै छै तऽ 10% जम्मा संख्या विद्यार्थी संख्या के फुल स्कॉलरशिप देबऽ के व्यवस्था राखल गेल छै संविधानमे। अगर 500 से 800 विद्यार्थी जे कॉलेजमे भर्ना भेल विद्यार्थी तऽ ओते संख्या के कम से कम 12% विद्यार्थी संख्या के फुल स्कॉलरशिप छात्रवृत्ति देबऽ के व्यवस्था छै। अगर 800 से बेसी विद्यार्थी कोनो कॉलेजमे भर्ना भऽ गेलै तऽ जते विद्यार्थी छै ओते विद्यार्थीके डिवाइड कऽ मतलब अहाँके 15% विद्यार्थी संख्याके फुल स्कॉलरशिप देबऽके व्यवस्था छै। ओहि अन्तर्गत शुल्क सुधार सबके सेहो किछु ओहिमे बहुत एहन बात सब कार्यविधि छै। जखने बनतै जी, तखन बनतै। बहुत रास बात पर हमसब जे छै संघीय से- शिक्षा ऐन कार्यविधि अखनो कहि दै छी नगरपालिकाके अहाँके मीडिया मार्फत, अगर कार्यविधि नगरपालिका संघीय शिक्षा ऐन के नहि टेक कऽ 2075 के ऐन के नहि टेक कऽ अगर अपना अधीन में बनेतै तऽ फिर भी हमरा सबके ओहि पर अवरोध रहतै। जी, हम अहाँ सबके प्रश्न अवरोध रहतै, इम्हर इहो रहतै। आ अच्छा, एकटा कही जे अहाँ सब नेवी संग एतेक आगाँ बढ़ि रहल छै, आओर विद्यार्थी संगठन सब ओ सबके की छै, ओकरा सब संगे कोनो बातचीत भेलै अहाँ सब? नहि, हमरा सबके कोनो बातचीत नहि भेल छै। और हमसब नेवी संघ जे चीजके अगुवाई कऽ रहल छै, नेवी संघ एगो कांग्रेस के विद्यार्थी संगठन, सब दिन विद्यार्थी के हक हित के लेल आवाज उठेने संगठन छै। तऽ ई आइ हम छियै नेवी संघमे, काल्हि दोसर पुस्ता हेतै नेवी संघमे, ओ विद्यार्थी के जतऽ जतऽ हनन हेतै अधिकार ओतऽ ओ आवाज नहि, रखबे एहनो भऽ करतै। सकै छै ने अहाँ सब एकटा बात उठेलियै, तऽ हमसब अनेरा सब नहि, वाला नहि, एकटा उठा लेतै। एना छै, सुनू, हमर सबके माग सीधा और प्रश्न एकदम सरल छै, एकदम सीधा छै। हमर सबके माग बमोजिम जे भी विद्यार्थी संगठन आबऽ चाहै छथिन हमरा सबके कंधा में कंधा मिलाबऽ लेल, तऽ हमरा सबके नहि विद्यार्थी के अधिकार स्थापित कराबऽ लेल अबै छथिन तऽ ओहिमे हमसब welcome छियै, कोनो बात नहि। हमर सबके अपन एकटा विद्यार्थी के हक हित के माग छै, ओहिमे जे भी विद्यार्थी संगठन एथिन सहयोग करऽ के लेल तऽ ओ हमरा सबके नहि सहयोग करथिन, ओ जनकपुर उपमहानगरपालिकामे रहल पीड़ित विद्यार्थी सबके सहयोग करथिन। तऽ ओहिके लेल हमसब तऽ welcome छियै कि नहि। लेकिन अखन हमसब हमर सबके जे ई पूर्ण रूपसँ ई मेरो शिक्षा मेरो प्रश्न अभियान ई हमर सबके नेवी संघके अभियान छै। एहि अन्तर्गत विद्यार्थी सबके सयौं विद्यार्थी सबके आइ राहत भेटऽ जा रहल छै अगर मुद्दा सफल होइ छै तब। अच्छा, ई एक दिस जे छै से एक दू चरणके तऽ बात यदि बात कयल जाय, काल्हिखन एक चरणके बात जे छै से मेयर साहब सब संगे विद्यालय व्यवस्थापन माने संचालक सब संगे बात भेलै, आइ पुनः बात भऽ रहल छै। ओकरो सब संगे जे छै से जटिलता कायम छै। एक दिस जटिलता बढ़ि रहल छै, दोसर दिस लम्बा विदा भऽ रहल छै। एकरा सहज निकास के लेल बहुत दुख के चूँकि बात छै। एहनो भऽ सकै छै विद्यार्थी आ विद्यालय व्यवस्थापन समिति माने खास कऽ विद्यालय संचालक सब माने मेयर के ओ सब अपनो बजा कऽ तीनू पक्ष एके बेर बैस जेतै तऽ की हेतै? हमसब तऽ कहलियै जे हमरा सबके संगे बैस कऽ एक बेर डायलॉग कऽ लिअ। तऽ ओ सब कहलखिन जे हमरा सबके सहज हेतै जे पहिने हमसब आंतरिक रूप से पहिने हमसब छलफल कऽ लै छी, ओकर बाद विद्यार्थी संगठन के प्रतिनिधि के बजेबै के। तऽ हमसब तऽ एकटा बात बहुत दुखद बात छै जे विद्यालय बंद नहि करऽके चाही। हम अखनो मीडिया मार्फत कहऽ चाहै छियै जे भी निजी शैक्षिक संस्थावला सब अहाँ सबके कॉलेज है, एकर मतलब ई नहि छै गैरकानूनी ढङ्गसँ अहाँ करऽ लगबै काज सब। अहाँ सब तुरंत कॉलेज खोलियौ, इस विद्यालय खोलू और विद्यालय में पढ़ाई के इहो नियमित समस्या रूप हो से सकै छै, देबऽ। विद्यालय खुलतै विद्यार्थी हजार के हजार निकलै छै, ओ मास जे छै से आगाँ बढ़ि गेलै तहन तऽ आओर स्थिति देखल खराब हेतै। तऽ जब एहन बात छै तऽ हम कहऽ चाहै छी निजी शैक्षिक संस्थावला सबके, अहाँ सब छात्रवृत्तिके अर्थ नहि बुझै छी कि अहाँ सब बुझि कऽ ई चीजके पचा रहल छी, से चीज कहियौ। छात्रवृत्ति में पढ़ल विद्यार्थी से अहाँ नियम विपरीत पैसा उठेलियै कैला? कक्षा 11 में भर्ना शुल्क एक बेर नहि, लेबऽ के छै, जाधरि तऽ अहाँ फेर कार्यविधि नहि बनलै तऽ नियम विपरीत की भेलै? एना छै, अहाँ संविधान, अहाँ कानूनी राज्यमे रहै छियै कि कानूनी राज्यमे नहि भेल राज्यमे रहै छियै? जब हम अहाँ एगो संविधान निर्माण भेल राज्यमे, कानूनी राज्यमे रहै छियै, तऽ कानूनके पालना करैके लेल हरेक नागरिक, हरेक व्यक्ति, हरेक संस्थाके कोनो आदमी आबिके झकझका देतै तब कानूनके पालना करतै कि हुनका अपनो से कानूनके अध्ययन करऽ पड़लै? संघीय शिक्षा आइनमे जब निःशुल्क लिखल छै तऽ अहाँ कैला नहि निःशुल्कके निःशुल्क के लिए? अच्छा, ई आशुतोष जी, एहि जे मुद्दा अहाँ सब जे कऽ रहल छी ताहिमे तऽ एतऽ सामुदायिक विद्यालय सब सेहो पढ़ि सकैए। चूँकि जनकपुरोमे अहाँके सामुदायिक कएटा सामुदायिक विद्यालय छै, जेना बसैया भेलै, जेना संस्कृत वाला भेलै, संकट मोचन भेलै, लगायतके कएटा छै। एहि नगरपालिकाके बात करै छै, ग्रामीण क्षेत्रके यदि बात कयल जाय तऽ आरो आरो स्थिति छै जे सब अहाँके प्राइवेट जकाँ जे निजी जकाँ कऽ रहल छै, ओकरा सब सङ्गे ओ सब अहाँके नजरिमे कि नहि? ओहो सब हमरा सबके नजरमे छै, लेकिन अखन हमरा सबके निजी शैक्षिक संस्था सबमे विशेष रूपसँ ई कार्यक्रम निजी शैक्षिक संस्थामे छै। आओर सामुदायिकके विद्यार्थी सब लग अगर कोनो समस्या छै तऽ हमसब ओतौ जाकऽ हमसब एकर समाधानके, ओतऽके समस्या समाधान करऽके लेल तत्परे छी। ई नहि छै जे सामुदायिकके छोड़ि देबै, सेहो बात नहि छै। एकेटा बात छै जे कॉलेज विद्यालय बन्द नहि करऽ पड़लै। विद्यालय अहाँ कक्षा 11 12 के लेल हमसब माग उठेने छियै ने, कक्षा 11 वालाके समस्या, कक्षा 12 वालाके समस्या, तऽ अहाँ 1 से लऽ कऽ 10 तक के बन्द केलियै? अहाँके अखन एते समस्या छै। अगर नेवी संघ, अगर नेवी संघ निजी शैक्षिक संस्था वाला सबके एन पैप्सन पैप्सन ईशानके कहऽ चाहै छी हमसब कहऽ चाहै छी, अगर अहाँ जे देखियौ, हमसब ज्यादा माग अखन तक नहि रखने छियै, एकदम सीधा 1 2टा माग रखने छियै। तऽ ओ मांग अहाँ तऽ कहिए रहल छी जे ई 2टा मांग हेतै के बाद फेर आगाँ बढ़तै। फेर आगाँ बढ़बै तऽ गलती अहाँ करबै तऽ प्रश्न तऽ करबे करबै हमसब। अगर हमसब पूरा मांग, अगर हमसब पूरा के पूरा हमसब अहाँके छानबीने के हिसाबसँ पूरा अगर प्रश्न करऽ लागी ने तऽ आउ टेबुल टॉक करऽ ला बैसू ने। एक तरफ नेवी संघके प्रतिनिधि रहतै, एक तरफ स्वतंत्र विद्यार्थी रहतै, एक तरफ निजी शैक्षिक संस्था वाला सब जे छै से सब रहथिन, और पत्रकार मीडिया के आगूमे, जानकी मंदिरके आगूमे अहाँ सब एगो खुला मंच पर एगो डायलॉग करऽ लेल कहियौ निजी कॉलेज वाला सबके, किएक नहि हमरा सब संगे बैसै छै? बैसऽ पड़लै ने। अगर अगर विद्यार्थी संगठन सचमुचमे कोनो गलत मुद्दा उठा अहाँ सब तऽ बैसऽ के बात करै जाइ छी तऽ सीधे मोबाइल एना कऽ लाइव करिते करिते छै। हमसब जे हँ ई बातके हमसब कहऽ चाहै छी, प्रश्न करऽ चाहै छी, हमर सबके कार्यक्रमके अभियानके एगो जे डिजाइन होइ छै ने, ओ डिजाइन छलै जे ऑन कैमरामे बात करऽ। जेना कोनो भी कॉलेजमे गेलियै, कॉलेज संचालक संगे हमसब बन्द कोठामे बात करबै, बिहान निकलबै तऽ फेरो की करतै जे कहीं कहि देलकै कॉलेजे संचालक या केओ कहि देलकै जे ई सब सेटिंग कऽ लेलकै कि नहि। तऽ हमसब ऑन कैमरा मोबाइल खोलि कऽ ऑन कैमरा हमसब गेलियै एहि लऽ कऽ जे अहाँ की बजबै सेहो सुनतै जनता, आओर हम की बजबै सेहो जनता सुनथिन, विद्यार्थी सुनथिन। कैला कोनो आदमी मिस्टेकमे पड़बै? आब एकरा हम समटक हिसाबसँ यदि बात कयल जाय, जी, कहिया तक अहाँके लागि रहल छै? चूँकि अहाँ एकटा पक्ष छियै, देखियौ निकास हेतै। देखियौ, हमर सबके जनकपुरमे आइ जे 5 दिनसँ जे कॉलेज विद्यालय सब जे बंद छै, ई बंद के दोषी हमसब नहि छियै। सबसे पहिलका बात, हमसब तऽ एगो सीधा माग रखने छियै, संविधानके नियम, कानूनी राज्यमे अहाँ रहै छी तऽ कानून बमोजिम अहाँके चलऽ पड़त। अच्छा, देशके आओर ठाम सेहो एहने छै कि किछु ओहि सबमे सुधार छै? देशके आओर जे खास कऽ विराटनगर भेलै, वीरगंज भेलै, देश भरिमे समस्या छै। जतऽ नेवी संघ विद्यार्थी साथी सब प्रतिनिधि सब पहुँच रहल छै, ओतऽ ओतऽ एहि समस्या सबके समाधानके लेल आवाज उठा रहल छथिन, नहि उठाबै छथिन से बात नहि छै। तऽ हमसब ई कहऽ चाहै छियै जे कॉलेजवला सब जे भी निजी शैक्षिक संस्था हिसान एंड पैप्सन जे अखन क्रियाकलाप कऽ रहल छथिन ने बन्द कऽ कऽ, ई बहुत ही गलत कऽ रहल छथिन। एकरा विरुद्धमे अगर ई सब जल्दीसँ जल्दी नहि खोलथिन तऽ एकरा विरुद्धमे एगो सशक्त आंदोलन उठऽ वाला छै जनकपुरमे। हुनका सबके बुझाइ छै जे ई शैक्षिक संस्था बन्द कऽ देबै आओर विद्यार्थी संगठन सब पाछू पड़ि जेतै, विद्यार्थीके पैसा नहि, रकम फिर्ता नहि करऽ पड़त, से हुनका सबके भ्रम एकटा छै। आओर नगरपालिका पर दबाव दऽ देबै, नगर प्रमुख अगर हमरा सबके पक्षमे चलि एतै तऽ विद्यार्थी संगठन नेवी संघ आओर स्वतंत्र विद्यार्थी पूरा तैयार छै जे निजी शैक्षिक संस्था और नगर प्रमुख संगे कोनो दोस्ती नहि छै और कोनो दुश्मनियो नहि छै। अपन माँगके लेल, अपन विद्यार्थीके अधिकारके स्थापित, अधिकार स्थापन स्थापित करऽके लेल नेवी संघ कखनो आंदोलनमे उतरि सके आ उतरतै। ताहि लऽ कऽ हम एखनो तऽ आंदोलने छै, अखनो आंदोलनमे छियै, अखनो आंदोलनमे छियै। अखन कनि शांतिपूर्ण हमसब गेल छी, लेकिन फेर अगर नहि वार्ता मिललै आइ तऽ ज्यादा दिन ई वार्ताके वेट हमसब नहि करबै, एकर बाद सशक्त आंदोलन जेबै। हमसब एकेटा बात कहऽ चाहै छियै जे हमरा सबके नियम विपरीत जे शुल्क सब उठेने छियै से अहाँ फिर्ता कऽ दियौ, कोनो किन्तु परन्तु नहि। अहाँ निजी शैक्षिक संस्थावला सब नियम विपरीत जे शुल्क उठेने छै, छात्रवृत्तिमे पड़ल विद्यार्थी सबके राहत नहि दऽ कऽ विद्यार्थीके अधिकारके जे हनन कऽ रहल छै, ओ नैतिक आ की कहै छै कानूनी रूपसँ बहुत हिसाबसँ गलत केने छथिन। ओ गलतके गलत कही पड़तै। हमर सबके एकटा माग छै, जनकपुरके आम जनताके सेहो कहऽ चाहै छी, अभिभावक वर्गमे, विद्यार्थी वर्गमे कहऽ चाहै छी, अपन अधिकार स्थापित करऽ लेल, अपन अधिकार लेबऽके लेल अहाँके प्रश्न करही पड़त, अहाँके आगू बढ़िकऽ आबही पड़त। नेवी संघ उएह कऽ रहल छै। हमरा बुझाइए जे अहाँके कार्य व्यस्तता हमरा बुझल अइ जे एखन अहाँ आन्दोलनमे छी, अहाँके आन्दोलनमे बरू हमसब घीच कऽ अनलहुँ हेँ, तऽ स्वाभाविक छै अहाँके कार्य व्यस्तताके ध्यानमे रखैत, नहि तऽ आओर लम्बा बात करितहुँ, लेकिन फेरसँ फेर करब आ चाहब जे स्थिति सब काजसँ मिल जाय, जे पढ़ऽके वातावरण बनै। कहियो एहनो भऽ सकै छै जे पढ़ाइके लेल सेहो विद्या नेवी संघ अहाँके जे पढ़ाइमे सुधार होइत एकदम सेहो उठतै आ निजी सामुदायिक सब दिस उठतै, सेहो आशाके संग मॉडल खबरमे अपने अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपनहु सबके मॉडल खबरके जे टीम छै ओहि टीमके मॉडल खबरके बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहै छी नेवी संघके तरफसँ, केन्द्र कमिटीके तरफसँ, जे विद्यार्थीके मुद्दा जे छै, महत्वपूर्ण मुद्दा छै, आवाज छै, एकरा राखऽके लेल, साझा करऽके लेल जे मौका देलियै, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि हेँ आशुतोष झा, नेपाल विद्यार्थी संघके केन्द्रीय सदस्य। आ एखन जे जनकपुरमे आन्दोलन चलि रहल अछि, जनकपुर आन्दोलनके नेतृत्वकर्ता दिस वा ई कही समन्वयकर्ता केन्द्रीय सदस्यके ओना नेवी संघ जिला कमिटी एहिठाम कऽ रहल अइ। आन्दोलन एखन भऽ रहल छै आ ओसब कहि रहल छथिन जे हमसब विचलित नहि हैब, शान्तिपूर्णेमे आगाँ बढ़ब, लेकिन हमर सबके विद्यार्थी सबके माँगके लेल अन्तिम समय तक आन्दोलन करैत रहब, हमसब सड़कपर रहब। लेकिन ओ एकटा बात आओर कहलखिन हेँ जे हम सबके विद्यालय बन्दके हमर सबके सोच नहि अइ, विद्यालय खुलो आ आन्दोलन हो, आ हमसब वार्तामे हमसब कखनो पाछू नहि हटबै। हमसब नगरपालिका दिस मात्र नहि, विद्यालयके संचालक सब सङ्गे सेहो बातचीत करऽके, बैसऽके कऽ रहल छी। हमरा सबके ओहि सबके कोनो अथी नहि, हमसब राजनीतिक दल छी, प्रजातन्त्रके मानऽवला दलके लोक छी, हमसब वार्ताके लेल, बैठक करऽके लेल हमरा सबके कोनो दिक्कत नहि, से बात आशुतोष जीके कहब छलै। मॉडल खबरके लेल हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।